भने अहाँ चलि एली किया तऽ हमर मन एकदम बेचैन छल कि अहाँ कखन एबै से की कहियौ तू एको बेर हमरा कहबो नहि केला जे हमर घरवला घरे पर है हैं अहाँ ओकर टेंशन नहि लिअ हुनका दूधमे अथी नींद वाला गोली खिया कऽ सुता देने छै मिचकतै ओ नींद वाला गोली खिया के सुता देने छियै वाह लेकिन दिमाग बढ़िया लगबै छी ने एक बात कहू कहू ने अहाँके याद नहि अबैत रहैए की हमर अरे केहन बात कहै छी अहाँके नहि याद करबै तऽ केकरा याद करबै आँय कहै छी कि हमरा तऽ अहाँ बगैर नींद नहि होइत रहै आ पता है सवेरे से खाना नहि खेली एते याद अहाँके अबै छल मत पूछू हमरा की अहाँ बिना नींद अबै है आँय? एहन बात नहि बोलू अहाँ पहिले कहि दै छी याद आबित तऽ हम अहाँके बोलैती रहा अहाँ नहि अयतियै अरे हम तऽ अहाँके घर परिवार के डर से हम नहि अबै छी जे तोरा सबके पता चलि जेतै तऽ की कहतै अहाँ बुझै छियै हमरा अहाँ बगैर तनिको सनी मोन लगैया मोन छटपट छटपट करैत रहै कि अहाँ से कखन मिलू दादा हो दादा दादा हो दादा दादा हो तोरा रोज हमरा स्कूल पर से आनऽ पड़ैया ओ तऽ अनबक नहि तोरा कते अथी भऽ गेली ने अरे ओ दादा लुका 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 अरे ओ दादा चली बनी देखक बाबू तीनू के छूते हो खाली सुतै मे लागल रहै छै दादा हो हमर माय नहि देखाई दे रहल छै अरे बा जानू हमर बेटा के रहिए अरे फंसा देली अहाँ आँय अहाँके सोचि समझ के हमरा बजाबे के चाही ना कहै छी अहाँके बेर बेर हमरा घर में नहि बजाउ अहाँ बगैर हमरा निमन नहि लग छल ओहि के चलते बोला ली तो पढ़े गेल छलै स्कूल फंसि गेली हम नेता फंसि गेली आब केना निकलबै हम घर से बाहर आँय अहाँके कहै छी कि गाछी वृक्षी में मिलू हमरा घर में नहि बजाल करू तऽ घर में बजा लै छी रुकू ना देखै छी कि नहि है दादा हो का हो हमरा झल जी स्कूल में चाबची देलके तऽ पढ़ाई में तेज छी तब ने देलकै हाँ, कबिल काम लिख के दिखा देलिए एक दू छः छः तक लिख लिए तो कल के चाबोच चाबोच ना ना केलके की करी हम की करी हाँ, हमरा बहुते ये हमर हमर बेटो आबि गेलै स्कूल से हमर ससुरो है एक बात करू आ चलो करू जल्दी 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 भीतरी में जाओ मैं बुझा बुझा बाहर में बाबू छुतल है आता मैं छुतल है देखा देखा दादा अरे तोरी के हरदम सुतले रहै छै कोनो काम धाम ने गे मैं ये गे छुतल छै मत की सुतले रहबै आँखि लागि गेलै अंकल साँझ के आँख ले गेले आँखि लागि गेलै काम देर में आँखि लागि जाइए आ, चलू काम करे, चलू बाहर हाँ हाँ बात कर ले यार किया सुतल छै ये मोन दबै के मोन दब छै हाँ केना कहिए जे हम दूध में निशा के दवाई खा के पिया देने छियै सुता देने छियै के दैया बाप रे अता हमरा बैग राखै दे आ कनी बैग रे ना हम बैग धोएब छियै रे हम बैग धोएब छियै जा उठबो ने करै छै कनिया हाँ बाबूजी एक गिलास पानि लाउ ने ठीक है लबै छी दे दे दादा के ए! जल्दी चल उठले हम बैग ताकै छियै बोले बैग कतऽ हे छै नहि कहै कतऽ रखलियै छै कतऽ हमरा बुझाइ चौकिए तरमे हेतै हमर बैग हँ चौकिए तरमे ए बेटा तोहर बेड खोजै छी ना हाँ। हाँ एल्बेस्टर पर एल्बेस्टर पर। अल्बेस्टर पर हाँ, हाँ, हाँ। मत के ना तो अल्बेस्टर पर क्या लाइक दे बाप रे बाप बचली ये हाँ ठीक से छी ना बाप के आलूआ ठीक रह देखै छी घामे पसीना एकदम भीजल छी गर्मी से हालत खराब है कता तू फंसा देला हमरा कथी कहू हमर ससुर हमर घर लड़ बेटा सब अंगने में अहाँ एथर पर रहू मैगी में केना निकालिए तो हम फंस गेलिए बाप रे ए उठ रे उठ रे उठ रे अरे बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप करै छी अल्लाह कहियो सुतै छली तू साइ सुति रहली हैं की कहिए बाबू कहलिए अपना घरवाली के जे गिलास दूध पिलाओ आ से दूध पीते माता जे हमरा माथा में हाँ चक्कर तो दिया कहियो ना चक्कर लागे तो हम ओमे दवाई घोर के पिया देलिए अहाँ के तऽ से अहाँके कहलहुँ हँ से कहलहुँ जे किछु मिला देलियै ओहिमे जखने देलियै तखने से पिलियै कि माथा में चक्कर दिया लागल तखने से सुत सुतले सुतले रहि गेलियै किछो कनिया दऽ देलियै से किछो के ना देबै गरम दूध देलिए पिया था हाँ। मार रहले सुति रहले कि हम ओमे कथी मिला देलिए कहाँ किछो कहै छौ हम दऽ देलियै तू तऽ बे झूठे के शक करैत रहै छी बोझा पिलियै दूध तक हम पानी के नाम लियै आँय तखने से होय लागल ना काम धाम नहि छै बथान पर हैं बाबू जा अखनी हमरा कन सुते दऽ चल हमहूँ जाइ छी तू हो चल तू जा ना हमरा आराम करे दे ना आराम की करब जाइ छी घर में आराम करे ला अरे बाप रे बाप रे बाप। जेना बुझाय भक लागल है भक लागल है हटू ये हटो ये जाओ ना बथानी पर बुझियो ये हमरा घर में दे दू ना घर में सुतब घर में भी सुते के नहीं है साँझ के टाइम माल के जाओ सानी पानी करबे जाओ बुझियो बुझियो चल चल बथानी पर चल काम धाम होतौ ठीक है चलो चलो चल आ तो रहबी तऽ फेर तू सुति रहमे चल साथे बाप रे बाप सब गेले अब बचनी ये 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 सुनू ना ये ये निकलो निकलो बाहर निकलो सब चल गेले हमर सासु हमर घर आ गेले पता नहीं पर जल्दी निकलो बाप रे ये हमरा कारण अहाँके कते भेल ये पिति के तो पसीना पसीना पूरा हो गेल छै सॉरी उमर सुना बाप रे बाप पूरा पसीना पसीना हो गेल हमरा चक्कर में ना गलती सॉरी हां बैठू बैठू हम के बना हो दै छै पहले स्प्राइट पीबै अरे कुछो नहीं पियब कहीं देर और रही तऽ हमर दम एक जेना बुझा के घुटत जाइ छै अब कथी कर हमरो तनी पता चली कि आबि जेती बुझलियै हम तऽ देखले अपना घर लाके दूध में दवाई नींद के मिला के सुता देने छलियै हमरा की पता जे हमर बेटा चलि जेतै स्कूल से बाप रे आब लेकिन हम घर में नहीं आब कहियो भेंट करे ला बुझलियै गाछिए वृक्षी में ऐसन जंगले बात झाड़ में नहीं भेंट बोलियो करब ना आँय? अहाँ नहीं एबै तऽ हमरा एको रति अच्छा लगतै ई बताउ तऽ अरे तऽ गाछी वृक्षी में भेंट करब ना घर में ना गाछी वृक्षी में तऽ आरो कोई ने कोई देख लेतै कोई नहीं देखते आ डापना सब बना लेबै ओते पर दुनू गोटा प्यार मोहब्बत खुल के करबै सच में सच में रोज मिलबै ना हाँ रोज मिला सुन कथी कहै छै के कहीं आब ने कोई चलि आवे हम्म। ऐसे अच्छा निकलू ठीक। यहाँ निकलू हम साँझ टाइम में गाछे तरफ आ रहल छी हाँ? ठीक। चलू बाप रे बाप अरे तुली बहिन ई के मलदाबा है हमरा मैच गला मिल रहल छै अच्छा से रंग के हाँ ठीक है चलै छी मैं हाँ ई के मलदाबा छलै जे अपना घर में आयल छलो आ तोरा छै गला मिले छलो कहाँ गला मिले छलो तो अभी आले या अभी एलै हाँ बिजली बिल लेबे बिजली बिल बिजली बिल हाँ अगे बिजली बिल तऽ काल्हि कोना काटि के गेलै ने गे ब- ब- ए, बिजली बिल ना कागज देबे आयल छली कागज ए बिजली बिल वाला कागज तऽ हमले हाथ के देने छलै उमल दाबा तब ने हम दादाजी के देलियै ओ भूल गेली भूल गेली। 274 रुपया के बिल आयल छलै पंखा ठीक करे पंखा ठीक करे पंखा ठीक कले हाँ गे कथी ला खेल के ला जा पंखा कखन खराब भेलै जे ठीक कऽ ले आयल छलै ई के मलदाबा छलै मर्द पंखा में शॉर्ट लागे छलै मिस्त्री छलै बिजली मिस्त्री बिजली मिस्त्री छलै हाँ हाँ तोरी बहिनी हम ले छिकबै एखन एखन ते कोई नहीं चले मलदाबा एखन ते तुरंत दे बेटा दे बेटा चला हमरा बैत नहीं मिलल हम जाइ छी बाबू से पूछे ला बैत कतऽ लाखने एखन कतऽ गेलै बाबू बता ने दीज हाँ ठीक छै हम जाइ छी हे भगवान बाला से हटली अब की होती नहीं होती जाकर कहीं कहीं नहीं देबे अपना बाबू के बाप रे फेर घास के ख्याल नहि होइ छौ आ कखन भेजलियै ढोरबा के आ से अखन तक नहि आयल बाप रे बाप खो खो ले खो अखन तक नहि होइ छै हँ की खो दादा की बोले जा ई दै छै साड़ी के कनि मिला दै छियै दादा हो हँ एगो बात कहिया बाज में की बात छै कखनो नहि ने कहब नहि हम नहि कहबै बात मला मला कहलिया दादा हँ तब चाक कहलिया दादा हँ अपना घोल में कोन दिन मलदावा आयल छलै आ हमरा मैच मिले छलै अन्ना को के गला मिलल के अरे तुरी के अन्ना को के गला मिलल का हाँ केहन केहन छलै उ मलदावा छलै दादा हो हँ गोलका मलदावा छलै आ लम्बा मलदावा छलै आ मोटे मोटे छलै खूब मोटायल छलै हाँ अरे तुरी के आयो दादा यार केना केना कोले छलै की कहिया तोला हमरा तऽ कहलो नहि जाया लेकिन हमरा एको लती ई सब चीज नहि नीक लागैया तऽ केना हिम्मत भऽ गेलै से नहि कही अपना घर मे ककरो हिम्मत होइ छलै घुसै के किया ना हम पुछलिए ना हमरा जे हाँ। छे ई मलदावा के है के हाँ। की कहै छलै हमरा झूठे के बिजली बिल काटे वाला है जे कि बिजली बिल काटे वाला काल्हि कोना आयल ओ छलै तऽ ने। काल्हि आयल छलै बिजली बिल काटे वाला आ लच्छी दऽ दऽ के गेलै ने हँ तऽ हमरा जूतो की कहै लच्छी दै लए आयल छलै कखनो कहै बिजली बिल काटे लए आयल छलै कखनो कहै पंखा ठीक कऽ लै लए आयल छलै अरे तुरी के तोहर मे बहाना मारै छौ हँ। ओहो यार लेकिन दादा हमरा ई सब ठीक एकरा नहि तऽ लागैया। बहिन हम की नहि हम बतेबै से कहि दै छी हम यहाँ नहि हेतै तऽ हम एतऽ लबो नहि करब हम फुआ गाँव चलि जायब ओते लब हमरा नहि नीक लागैया ई सब कहले तऽ ई की तू बाजै छै फुआ गाँव चलि जायब से तऽ हमहूँ बुझै छियै हमरो नहि नीक लागै ई बात सब सुनला से तते ने टेंशन भऽ गेल से नहि कहि। दादा लेकिन ककरो नहि कहिया बुझला झलको के बाबू के तऽ बतेबे नहि केलक नहि तऽ माय के मारि देते केना ने हम कहियै तूहे बात केना ने हम कहियै ई बात ना आँय? डर लागैया हमरा ई बात खराब भेलै कि नहि भेलै खराब खराब तऽ गेलै लेकिन हम नहि डोले कोइ छै हमरा लाज लागैया कि हम केना बतैया ई सब बात बाबू के से सहिए में लाज लागै हेतौ छोट सिंह में ई सब देखबी खराब काम केनाइ तऽ ओहिमे लाज नहि लगतै उएह बात है ना हम देखतियै फ्रंट पर सीधे बच्चे ठठा दितियै हम ओकरा छोड़तियै हम थोड़े चला ना अकलिया बाबू कतऽ गेलै गेलै घास ले केमल बाधे दिस गेलै हन अखन तक कहाँ एलै हन बुझा चला ने एक मिनट देखै छियै बाबूए कहै हेतै तऽ कहि देबै तू तू यहाँ कह हम नहि कहबै तोले अच्छा हम कहि देबै हँ, चल तू यहाँ कहिया। देखै छियै की चला बाबू हमर बाबू सोना पता है घरे मिले छलियै केना हमर ससुर चलब छलै हमर बेटा चलब छलै आ एतऽ पर तऽ बुझै छी कोई कतऽ नहीं अपना दुनू कोई के प्यार करे से कोई नहीं रोकते ताहि दुआरे कहली कि घर में नहीं मिले के है अपना सबके बने बाद में मिले के है हाँ। खुल के प्यार अगर करे के है ना तो गाछी बिछी बन बाद में मिले कोई नहीं रोके वाला नहीं टोके वाला हाँ, ये हमर मन करे कि अहाँ के कंधा पर सर धो के सो जाए अरे तो सो जाओ ना केना लगैया आत्मा के शांति मिल रही बुझाई छी कि हम चांद के देख रही आ चांद हमरा देख रहल है सच में सच में एनाहिते सुतल रहू आराम से की हाँ ये सुनू ना कथी कहै छी की अहाँ बेगर ना हम तनको नहीं रह हमरा से शादी कर लिया हमर उ मर्दावा हमरा नहीं पसंद है एको रत्ती अरे शादी तऽ करबे करबे घबराइ कथी लए छी आँय कोनो चीजके हम कोनो कमी करै छी हर सुख अहाँके दैते छी हर शौक पूरा करिते छी आब कथी चाही अब वही बतैया हर सुख हरत अहाँके नहीं देखै छी एक मिनट एक सेकंड नहीं देखै छी ना तऽ हमरा पागल जैसन मन होय लगैया अरे समझलियै पागल होइके जरूरी नहि पागल होते हमर दुश्मन एतऽ प्यार करे ला ली हम पागलपन करे ला नहीं की नहीं चलू ना हमरा से शादी कर ले हम अहाँके बगैर नहीं रहब अरे तऽ हम कहाँ अहाँके बगैर रहब अहाँ हमरा बगैर नहीं रहब हम अहाँके बगैर नहीं रहब की एक बात कहू कहू ने हमरा अहाँके प्यार के केकरो नजर नहीं लागे है ना से तऽ ठीके कहै छियै नजरियो न लागे नजरियो न लागे मोरे कनिया को नजरियो न लागे मोरे ये ई कौन छाड़ा छौड़ी है अरे बाप ई तो हमर कनिया बुझा रहल हन अहाँके मगर बोलेलियै गाछी में चलेली कते नहीं चाबास चाबास खूब मिल खूब मिल गया छियातरी खूब मिल तू आय आय गे घर वाला से मन पूरा नहीं हो यार भता तू रखने छी हम्म ए कहां जा तू कहां चल रहा कहां जा तू के जा तू रे के छा तू की आय की बात हमरा बस की चक्कर चलत रहा की चक्कर चले हौ से अपना बहू से ना पूछी हमरा कथी कथी कहै छै गए बेशर्मी गए के शर्म विचार नहीं होय है निर्लज्जी बेर्लज्जी आय घर वाला छै तू यार भता तू रखै छै गए यार भता रखै छै बाप रे बाप घर के इज्जत के तू जे दे दे घर पर लागल छी दे दे घर पर लागल छी। फेर ओकरा तू किया मारै छी ओकरा तू किया मारै छी हाँ? तमीज से बात कर ओकरा मने मार नहीं सकै छी तमीज से ओकरा बात पर कर। हाथ उठेबी तऽ सोच ली तोरा हम मार देबू कह देलियो हम ओकरा तो कुछ नहीं कर तोरे सकै छी संसा छा सब जे है मोगी थारी के फेरी में रहै है आ मोगी थारी के जिंदगी बर्बाद कर दे है का अरे मुंह की तकै छी हमरा अहाँ के बीच में ई कांटा जका गड़ रहल है एकरा मारि ई दिअ। दरार बनल है, एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर दू मार के हमरा चप गर्दन चप मारू एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर देबै बाबू कमाल करे चोरी के मत कमाल दबा छले नहीं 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 पकड़ नहीं नहीं बाप रे बाप भगला के भगला के फेल देबै छाल के कपाल फेल देती है तो बाप रे बाप तू क्या छोड़ देला बाबू छोड़ के क्या छोड़ देला आय ये सबसे गलती जाने के ये बेशर्मी नोकिया के गलती है सबकी ककरो लाज नहीं हो जाए बेटा सब जवान हो गेल बुझाया तब नहीं हो जाखनी लाज एखन को सारा विचार नहीं तोरा डूब के मरे चुलू भर पानी में बाप रे आय, बाप जकरा एकटा बेटा रहतै घर वाला रहतै सब के एहन चैतर एहन चैतर होतै गाय नाम भाई के बेचा देलक हमर नाम गिरा देलक मोने हमरे मरि जाबै सनी मरि जाउ हम ही आय असली रूप तोर देख लेलो असली रूप केहन चोरी बुझाइ छै बाबू अनंदा घर में मिलो चली हमरा हम माफ पूछ लिया कर तो गाली दिअ। कथी बा हट कर हट कर नहीं मार मारे जैसन माफ मार करिए तोरा गाय मार तोरा बुझे के चाही कि औरत घर के इज्जत होय है हम्म? जते घर में रहते इज्जत लोग कैल जाए लेकिन तू चैत्रहीन भऽ गेला वाह चैत्रहीन हम प्यार के चक्कर में एते आनर हो गेल छलियै जे हम जान तोरा बेटो जुआने छै हमर गोर वाला प्यार के चक्कर में आना भेल छी तू हमरा प्यार माफ के कर चक्कर में दिया कोन चीज के तोला आई घर में अब कमी आई होइ हम छौ एहन गलती नहीं करबै माफ कर दिया हमरा हट कर। बाबूजी हट कर हम तो पूरा बुढ़ा मार दू पेट्रोल छिटाई के लगा दू आब एकर मार हमरा मार सबके दिया बुझ चाहे जाए। कुछ मगर माफ कर दिया बाप रे बाबूजी बाप बाबू एकरा गार्जियन के फोन कऽ के बजाबा आ एकरा कहे दस लऽ जेतै हम एकरा नहीं रखबै नहीं नहीं बाबूजी रखबै हम। हम नहीं जेबै अपने यहाँ हम अते ही रहबै बस चल ना रख के अपना घर में पनाह नहीं देबै हम हम न केहन बुझै भऽ गेल? तोला आई घर में कोन चीज के कमी पड़ लगे जे एहन काज करे पर उतर गेला तू आब बेटा आइ तक नहि जानलियै जे हमर बहू एहन काज करतै। एहन में तो हम जानबे न कर गेले ई कंगा भैया ना काम धाम करत से। जकर बेटा, जुआन माफ जुआन कर बेटा दे भऽ बेटा। जेतै, जकरा अछैत पति लेतै से औलता नहि करतै, एहि चले एहि तरह के छिचा बिचा लगतै। आय देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै हमरा कनिया के छिचा बिछा, हम्म? कते बड़का विश्वासघात हमरा संगे केलकै। एहन एहन नहि करबाक चाही, एहन नहि करबाक चाही। पति के संगे कखनो धोखाधड़ी नहि करे के चाही। जकरा यहाँ जे हाथ पकड़लियै हन, जकरा संगे यहाँ जिंदगी साथ जिए मरे के कसम खेलियै ने, ओकरे साथ रहबाक चाही, ई नहि कोनो पराया मर्द के संगे। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पत्नी केलक ओहन गलती भूलो के नहि करब।